अरे पथिया बेच बेच झुमका गढ़ेबै आ झुमका पेहरबै जरूर, अरे बहू के नथिया गढ़ेबै जरूर, ए राजा मत रह दूर, आ पथिया बेचे जेबै भागलपुर, ए राजा मत रह दूर, आ सूप बेचे जेबै भागलपुर। एते खर काटि के लेलियै हन, जाइ छै सबके पथिया बिनबै आ बिन बिन के नथिया मंटिका बुलकी अपना कनिया के गढ़ा गढ़ा के देबै, जब पहनतै तऽ बाप रे देख पड़ोसी जैल मरतै, तते नीक नीक देबै गहना गढ़ा गढ़ा के। जाइ छै लेट भऽ गेलै। जाइ छै आब घर पर दनाइ देला जेबै, बूट ला लेलियै, जाइ छियै। धनिया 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 कथी कहै छै बाबू? दनाइ भेलै खाना? हाँ खाना भऽ गेल छै। बुआ कतऽ गेलै? ओनहर चौर दिशा गेल छै कि कतऽ गेल छै हमरा नहि थाह छै। बुआ के बजाउ ने। या अंगनामे नहि छै तऽ कतऽसँ बजा देबै? गेल छै भरि साल कतौ बाहर, बढ़तै ने दै छै हम खाइ लए बरू। ना ना जेबै मौसी से भेंट करऽ। कतऽ जेता? मौसी से भेंट करऽ। मौसी से? हाँ हमर मौसी नैहर से ना? के रासिली रे लोगवा पागल कहेला। भैया ये ले तऽ देख बाबू, हाँ ई नया नया कपड़ा पहन के कतऽ जाय के प्लान बनेने छ? बुआ रो आज जेबै मौसी से भेंट करऽ। हमरा मौसी से? हाँ ससुरारि जेबह? हाँ की बात है हो? कहतै आबै ले। के? तोरे मौसी। हमर मौसी तोरा कहलका आबै ले? हाँ बुझियौ बुझियौ, हमरा तऽ नहि फोन केलकै या। केकरा मोबाइल पर फोन केलकै? हमरे मोबाइल में। देखा खाना पीना खेल? हाँ नहीं धनिया के कहलियै दै ले, कहतै दै छी। दियौ ने तऽ बाबू के खाना दियौ ने, जेतै नानी गाँव मामा सबसे भेंट कऽ लेतै, खाइ लए मौसी सबसे भेंट कऽ लेतै। नाउ धनिया। हमरा तऽ देखै छियै पथिया बिनै के है कम, पठा दियौ ने। सबटा अथी एकदम बौआ रे हाँ बियाह देखियौ। जीजाजी मौसी गोर लगै छी। गोर लगै छियौ। खुश रह रे। देखियौ बाबू कहै छलै तोरा यहाँ जेतौ। हमरा यहाँ? हाँ तऽ हमरा एक बेर फोनो नहि केलकै तऽ बड़ नीक छै जे अपन जीजाजी अइते रहत, हम नहि अइते। बौआ रे लबका धान भेलै हन हाँ तऽ चूड़ा कुटेलियै आर कहलियै कि जे हमरो धिया पुता खेलकै, आ जाइ छी अपना बहिन बेटा लए लऽ कऽ, आ कनियो सब छै। आइ हमर बहिन रहै छलै तऽ चूड़ा के जखन हमरा धान कटबो नहि किया करै तोड़ै छियै अहाँ? तखनी बहिन हमर चूड़ा लऽ कऽ बोरा में लऽ कऽ दौड़ै छलै। हाँ किया तोड़ै छियै? जीजाजी हाँ कोना नहि कनिए, जब हमर बहिन जिंदा रहै छलै तऽ कहियो नहि हमरा ससुरारि में रहऽ दै छलै, आ कहै छलै ललमुनिया तू जा हम रहबो ता तू हमरा लगन रह। कहियो ओते नहिरा में नहि रहऽ दै छलै, अहीं ने बिदारी कऽ कऽ दै छली। हाँ नहीं डालू यौ जीजा यौ जीजा नहीं डालू, रब दे घर में आनिए होइ छै। यौ केना रोबै? देखियौ बाबू काने लगलै। बाबू इहे चलते मौसी हम तोरा नहि आबै छौ अपना दरवाजा पर। बाबू काने लगलै। आ चुप ना, जेकरा जाय के रहै मौसी, तू सब दिन आबै छियै कन्ना रहत हमरा घर में शुरू भऽ जाइ है। हैं बुढ़िया चलि गेलै टीवी देख के तऽ ओकरा याद करनाइ जरूरी है। हैं ओकरा जाय के छलै, 4 दिन के मेहमान छलै, चलि गेलै। ओ तऽ जा जिंदा रहबै ता बहिन के स्नेह छूटै छै। बुझलियै, तू बात के मन में चापि के रखना। तू जानै छी बाबू केना घुट घुट के जिंदगी जी रहल है। बुढ़िया गहरे गहरे घुस के तऽ रहै छलै, तैयो बुढ़वा लए प्राण दै लए तैयार छलै। हैं फालतू के तू जे कन्ना रोट करै कनिया लबका धान के चूड़ा छै, कहै छै कि मोरे में और जिया मौसी आधी रात खियावे बासी भात। बेटा हमरा जे छै से बहुत तोरा लए अथी होइत रहैया, याद आबैत रहैया। अच्छा छोड़ उ सब बात खत्म कर। सुनू हाँ कहू ने। मौसी के लऽ जाओ घर आ खाना पीना खिया दियौ। अच्छा जाओ खाना पीना खिया बाबू, चल अपना सब बथान बौआ पकड़ रे। पैर हाथ। चलो भौजी अपना ले चलो। दाइ गे मौसी गे हाँ गे गोर बाबू। लागै छियौ, गोर लागै छियौ। केहन छी? हाँ नीक रह। कते गो भऽ गेलै? देखै छियै फुटि के जवान भऽ गेलै। सुन ना मौसी धरा एकटा हाँ रे बात कहै छी। बियाहो हेतै तऽ 1 लाख रुपया चाही। हाँ दिन समय खराब है, देखै छी छौरी लट लट करैत रहै। कहलियै बियाह शादी करा देतै कोनो छौड़ा देखे तऽ से होइ नहि हो। लड़का देखियौ तऽ अपना गाँव दिसन। ठीक छै बौआ, देखबै एते धरफड़ी से हेतै। आखिर हुन बहिन चलि गेलै आ कतौ के नीक घर भेटतै, नीक दुल्हा भेटतै तखनी ने हम जे छै से हाँ बात घर करबै। बर कम से कम बढ़िया रहै के हाँ, चाही। अच्छा ई कान में दऽ देलही ने बौआ? हाँ, कन तहन देखी बात है। चलू। मौसी कते दिन के बाद आबै छी, हमर माय हमरा छोड़ि के चलि गेलै, भगवान के प्यारा भए गेलै लेकिन तू नहीं आबैत रहै छी। दाइ एहन बात नहीं कह। हमरा भौजी की नहीं मानै करियै? छै, हमरा हमेशा गैर फौजत दैत रहै छौ। भौजी के जे छै ने से बच्चा भेलन ओहो देखऽ पड़ै छै, फेर भैंसी छै, की करियै? खाइयो लए नहीं टाइम से दै छै। ठीक छै, कतऽ जीजाजी जाइ छथिन? जाइ छै दूरा पर लऽ के जाइ छै बाबू के। अच्छा जैते हैं जीजाजी। हाँ कतऽ अहाँ जाइ छलियै? अहाँके साली अहाँके घर आयल आ तब सालीके छोड़ि कऽ तब अहाँ जाइ छलियै। पहिले कहियै ललमुनिया कतौ नहि अहाँके हम जाय देब। हाँ आ तब अहाँ जाइ छलियै हटिया पेठिया घुमबै छलियै, गाछी हजरा गाछी घुमबै लए लऽ जाइ छलियै ने। हाँ। आ तब हमर जीजाजी जाइ छै I love you टूटू टूटू। आ केना हिंगियाइ छलियै? आ इएह हँसी अहाँके, इएह जे छै सकल सबटा। गे मौसी बातचीत बाद में होते रहते, अभी 2-3 दिन अभी ना बाबू। हाँ बा कथी अभी तू सीट फिट करे छै? बुझलिया तू जीजा छै ई साली है त बातचीत होबे रहते। चल 2-3 दिन चल। मौसी का आप जाय लए नहीं देबै। हां हां एते रहते। जो पहले खाना पीना चल के मौसी, चल। चल दूरा पर चल, चल बथान पर चल, हाथ धो के आबै छी। लेन मौसी के जे एकटा लड़का देखे आ एहे लगन में जे ओकरा बियाह शादी कर दी तो दह की हाँ हाँ तोरो टेंशन हटि जेता माथ पर से, हमरो टेंशन हटि जेतै। हाँ, हाँ। एहि दुआरे के बुझै छै आइ काल्हि के कनिया मनिया सब ज्यादे नहीं देखे चाहै, हाँ। ननद के देखे चाहै है नहीं। आ कुमार बार है बियाह शादी भ जेतै त टेंशन बुझा माथा पर से हटि जेतै। तो दह हाँ तो दह तें दो चल चल। चल पैर हाथ धो ले दुनू बाप बेटा खाब आराम से। हाँ चल। गेदाइ गेदाइ हमरा तऽ पेट हड़बड़ा लगलै। कनिया के कहली, कनिया के कहली एते तरुआ नहीं खेबै, आ से तते तरुआ भुजुआ खिया देलकै से हमर पेट लगै छै आब हड़बड़ करै छै। कतऽ जाइए नहीं जाइए हम से नहीं जाए। माय के माय एहन हूँ केना के जेबै? आब कोनो उपाय करिए, कतऽ जाइए? मैया के मैया कनिया मनिया छै, हमर बहिन रहै छलै तऽ कतऽ बैठ जाइए? एतऽ नहीं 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 एतऽ केना की करबै? गेदाइ गेदाइ एहिपर केना कऽ बैठबै? एनहिये जे छै मैया के मैया की करबै? ई बाप रे कतेक माय के माय केहन रहै तरुआ से नहि जान। अगबे तेले दऽ कऽ बनेलखिन। कहलियै कनिया ये एक थारी नहि खेबै आ से पापड़ पैकेट के पैकेट फराइ के की करियै? एक काम करै छी एही पर जे छै से कऽ लै छै, नहि पता चलतै। गे my गे my बाप रे कते गन्हाइ छै। कहलियै गे कनिया एते तरुआ नहि दिअ, एते पापड़ नहि दिअ, आ तकर बाद देने जाय दालि देने जाय आ सबटा जे छै भात, 2 थारी भात खा लेलियै, 2 थारी तरुआ खा लेलियै, 2 गो पैकेट पापड़ तर लेलकै, फेर दनौरी पनौरी रहै आ से हमरा लगैए पेटामे। My गे my. जैसे चूल्हामे से छाउर निकालि देबै तब निपल पोतबै आ भनसा चढ़ेबै। मौसी आयल छै ओ नींद जेना नहि टूटैए, आँखिमे नींद लगलैए। रातिमे जे तरुआ तरलियै कते पिठार छियै हरा गेल तऽ कथी छै? ओते पिठार तऽ हरायल नहि छलै, तरुआ तऽ हमही तरना छलियै। छियै कथी दैया के दैया कथी छै? तऽ गुँ जकाँ गन्हाबै छै। कहाँ ई भैया खौकी सब आबि कऽ होकि देलकै? मौगी हगलकै कि मुनसा हगलकै कि बच्चा सब आबि कऽ होकि देना छै? क्या ने गेलियै लगै छै खरू मरू आबि कऽ हगने छै कि की बच्चा सबके खिया छै? नहि जन्मे जन्माय लए संग खौकी सब सकै छै आ पतवाल करै लए नहि सकै छै, जाकऽ कतौ होकि मुति दै छै। आँय रंडा रंडी सब आबै छै, हो गेलै बजर खसुआ सब गानमे बजर खसल छलै खरहुन सबके एकदम से ले कहतै केना कऽ कथी करबै, किया हगलकै नहि हगलकै? की भेल भोरे भोरे एना हल्ला करै छै? कथी कहै छियै केना हगलकै? केना के यहाँ हगि देलियै? भरि भरि दिन ठुसत रहै छै आ भोरे भोरे चूल्हा पर हगि देलियै। अच्छा हमर नाम लाज शरम नाम के चीज नहि यऽ। ई जींस पैंट 24 घंटा पिन्हने रहै छै आ बाड़ी जाय लए अहाँके गाछी बाँस जाय लए डर होइए जे चूल्हा पर हगि देलियै। अहाँके काम यऽ, अहाँ हगि दै छियै, हमर नाम फसबैत रहै छै। खाय लए एक हारी के खाइ छियै, गाय माल सब धकेल के खाइ छियै। खाइ छियै हम, अहाँ नहि खाइ छियै? अहाँ तऽ देख छियै नहि खाइ छियै हमे, हम नहि खाइ छियै। यहाँ देखा तऽ हगबै एक हरिया देखै छियै हटि जा पकड़ने छै। छेरकट्टा तऽ अहाँके पकड़ि लेलक यऽ जे लाज शरम एको रतना नहि छै। सभा अहीं आयल हेबी ना हमे आयल हेबै हमे हगने छियै पर ई नै एकर दिना बजैत ला शरम छै कि नै छै एकटा बूढ़ पुरान भऽ के जे एहन भाषा बोल छै भनसा भात करै छै हमे हम सब गाछी में जाइ छियै अहीं है आयल हेबै हम नै जाइ छियै गाछी में कतौ जाइ छियै हेक देने बा फालतू में ए दुनू टा बाप बेटी एकदम से तन फन नै देखाब बाप बेटा बाप बेटी नै उठता कथी के बाप बेटी कथी के लड़ाई झगड़ा सब कथी के लड़ाई झगड़ा भरल कथी के लड़ाई झगड़ा ओन्ने देखू न बजर खसुआ यहाँ कनन के भोरबा में उठ के हेकले सबसे बेसी घर में पर्सन त पर्सन पर्सन पर पर्सन लइके यहाँ खाइ छै सबके भैंसा मार मार के यहाँ खाइ छै ई त पेट धो धोल जाते ताके निकालने छियै से कोना लाज शरम होय जे ई भोरे उठ के हगने छियै ओते छेरकटा हेक जेना पकड़ने छै गैर में चूल्ही पर हेक देने है हेक देने छै ऐ हाय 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 अरे बाप रे बाप या के हेक देने चूल्ही पर गई के हेक देने चूल्ही पर अरे यहाँ हगने छै के हगने छै हम हगने छी ते बारी झाड़ी खेती पथारी आ बसबार छोड़ के हम चूल्ही पर एबे हगला बारी झाड़ी मारे छै हो गेलै यो बारी झाड़ी जा तोरे काम होत मोगी हमार चिकन मोगी चोनिया रोदा में धल त देख ओकर करनी वो अपने हगला है हां वो अपने ये डेरारिया डाल छै अपने हट दे छै सबसे त दुनू त अपने आरी के ना बचबै छै अच्छा त तू कम खाइ छी त हग कमे हबी हां त अपने हगै छै ये ते छेरकटा हट नै हगै माछ मछली डाले छै चुप चुप बौआ माछ मछली डाले छै ये डारिया आ छेड़े छै हां बाबूजी है का केना खड़ा छै नाम फसबै छै हम मर गे छोरी गे तूरे हगली हां हमरा की कहै छ तोरे कनिया आयल हे तो हदे अच्छा हमर कनिया हगे लाबे माछ मछली हाथ पर आयल छ एते एते डाले छ हट दे छ तोरी हमरा त तोरे पर शक बुझा रहल है जब तोरा नहीं पचै है त कचरी मुरही आ बोरी किया खाइ छ कहै छ चूड़ा के भुजा नहीं खाए त चूड़ा के भुजा खाए लगै छ अपने दनिया एते त आदिया डाले छ ई गोरही पर ऊ डह में ऊ डह में डाले छै शरीर भागल छै गुरगुरी हमरा पकड़ धारा पिला जाय छै हां सब मिल के हमरे बहू के नाम फंसा दे हमरे बहू के नहीं नाम डबो तू ने हगला हां तू ने हगला हां तोर बेटी ने हगला का या मगी तू ने हगली हां ना हम हम त हगबे नहीं केलियै त गाइर दै छै जे हगले होतै तकरा लखवा ध लेतै भोसप्पा काट लेतै सांप काट लेतै बाबा सिर उखड़ जा जेतै भकंजर भ जेतै जे हगने होतै चूल्ही पर चूल्ही लक्ष्मी सामान होय लक्ष्मी सामान पर केना लोक खाना बना के खेतै आ तै पर छेड़ देलकै हन टाटी पकड़ ले डाही बेटवा डाही के बेटा बेटी सब खरूबा सब जे हगना त ओकरा गैर में बीमारी छुइ लेतै आ ये जो मौगी हगना त ओकरा पकड़ ले छलवा के बीमारी जमन की बुढ़वा के एकदम से गैर में हर हरी बीमारी चुप बात शांत कर की हो ई घर में त 4 आदमी छियै हां पांचवा आदमी त और कोई नहीं है ए मौसी आयल छै ना त मौसी थोड़ी हगने होतै बरो हां अपना मौसी त बुझली ना हां ये ठीक है बात मौसी का हम बजा के लाबै छी बजे ना बजे ना कहीं मौसी के बुते हगा गेल होते धोखा धोखी में की त चूल्ही पर कहूं हगतै एकरा पेट खराब रहे त चूल्ही चौका बर्तन बासन नहीं देखै है नुए बस्तर में हेक दे एकरा हगा जाय रे बौआ रे ये केहन बात छोड़ी गेलै कहै ले हमरा हम उठबे न करे रे मौसी भैया देखो न की भेल रे बौआ कल्ला उठैला कांच नींद में हमरा जे छै इधर सुन ना सुन ना कहलियो मौसी गे चूल्ही पर तू हगली हन बजर खसरे केहन बात बोले रे आय बहिन बेटा भ के एहन बात आइ तक हमर बहिन रहे त एहन बात नहीं बाजै छला आय हम ने हमर जीजा जी आइ तक एहन बात बोले केहन बात बोलले रे की भ गेलो तोरा आर के रे गे देखी ना के डका कटी के बेटा बेटी धिया पुता सब चूल्ही पर आके हेक देलकै हम की जाने गेलियो रे हम 4 आदमी छै 4 आदमी में से कोई हगबे नहीं केलकै एकटा तू छी तैं तोरा से पुछलियो बौआ आज जे कहै छै कि जे 12 बरस पर अगर आबै छलियै त हमर बहिन जे छै कते आगे स्वागत एहन कहियो ने आइ तक नाम लगेलकै रहे लेकिन तू हमर बहिन बेटा केहन छी बेटा छी कि कठ बेटा छी रे जे हगलियै तू नहीं हम मौसी एगो बात कहब आ जहिया से हमर अंगना अहाँ नहीं आयल छलियै त कहियो हमर चूल्ही पर कोई नहीं हगै छलै अहाँ एलियै रातिमे आ देखैयो भोर में ठीक छै त हम जाइ छी ना ना मौसी मौसी पता छौ ई ई हमर जे भौजी तू नहीं हगली हां अरे तोहर बहू की कहै छै जहिया से अखन जखन से एलियै तखन से तैयार अरे पनिया मानिया ओकर बात के तू बुरा न मान तू खाली कह दिन हम नहीं हगली नहीं रे हम कैला हगबे नहीं हगली है ना ठीक है जे हगनी होते तोरा लखवा धर ई खरुआ खरुमी के धिया पुता सब ओकरा कैंसर पकड़ लिया बाबा सिर ओकरा उखाड़ दिया ओकरा लखवा धर लिया भोसप्पा काट लिया बौआ की देखी यानी तू हमरा किया घिच के लाबै छगे मौसी बौआ रे कते तो तू हो गारि दै छै, तू तो हमर जे सोहदरा अपन जे छै से सोहदर बहिन बेटा छै। आँय तऽ गारि नहि दियै। घरवाली गारि दै छै, हमर जीजाजी बूढ़ भेलै सठिया गेलै, आँय हमर बहिन बेटी नहि बुझै छै, लेकिन तोरा तऽ मजबूरी बुझैके चाही, तू तऽ हमर जे सोहदर अपन बेटा छै। तऽ गारि किया नहि देबै? तू तऽ चूल्ही पर हगली नहि तऽ गारि किया नहि देबै? आँय कोई जाय सैया डाही बेटवा डाही के दिया पुता सबा के हेक देलकै आ फेर चूल्ही पर हेक देलकै, घर में हेक देतै, हरिया बर्तन में हेक देतै। डाही बेटिया डाही नहीं कही, कहलियो कि ततेक ने कनिया तरुआ भुजुआ हमरा खिया देलकै ने। हाँ 2 थारी भात रहे, 2 थारी तरुआ, 2 पैकेट जे छै से पापड़ तैर के खिया देलकै, से हमर पेट गड़गड़ा गेलै। तऽ नहि कतौ भेटलै से जाइ छलियै तऽ ओतै जे छै से हमरे बुते हगा गेलै। अरे बाप रे बाप, के छै रानी सब हो भैया गारि दह ना। कथी ला चुप करै छै यै? चुप मौसी, तू केहन भऽ गेलै? तोरा से हमरा ई उम्मीद नहि छल। हम जे बुझती कि हमर मौसी घर हगनी हत अपना दरवाजा पर कथी कहै छै ई उम्मीद नहि छल? कथी कथी भेलै? अरे बाप रे, हम आया बौआ बौआ नहि बाजी, हमे चुपेचाप चलि जाइ। यै चुप चुप, तो खाने से काना फुसी कर जा। फुस के की करबै? की करबै काना फुस के? ये शांत रहू, कथी ला गारि दै छियै? मौसी के तेते नेहा खिया देलियै तरुआ भगरुआ पापड़ तिलौरी सब। हाँ। जे मौसी के पेट खराब भ गेलै। तऽ खराब भ गेल तऽ की भ गेलै? तऽ मौसी चूल्ही पर हेक देलकै। गौ बाबू सभे हगने छै, उहे हगने छै भैया। बाजार खसल छलै, हेक देलकै एकदम से। आ लाज शरम नहि भेलै? करै छै हमरो कोई कुछो कहतै? फुसुर फुसुर की करबै? तोरा सबके बात समझे वाला नहीं है। जो तू घर जो, जो घर जो। बाबू तू एता की करै छ? जा जा, बात हम बुझि गेलियै की हगल के नहि। के आयल नहि आयल अहाँ बुझलियै के हमरा किया बतबै छियै? तऽ भगेबा नहि, बात पकड़ा गेलै, धरा गेलै के हगल के नहि हगल। के छलै? के छलै? के छलै? आँय तोहर साली छलै घर हगनी, और के तोहर साली छलै? हां जाके पूछा पूछा साली। हां जीजाजी तोरही पर क्या होइ छै जीजाजी? हां की करियै, ततेक ने अहाँके पुतोहु तरुआ भुजुआ खिया देलकै ने। हां से ओही से ओते पेट गड़बड़ा गेलै, तब कतौ जेतै तें हगा। सुनू ना की धारा पिलियै तऽ डाइन दहलियै? नहि से तऽ नहि धोलियै। किया? कतौ पानिए नहि छलै। डर पर जाओ, जाओ कल पर जाओ जाओ। यहाँ घिनबै ले आयल छल यहाँ के मौसी। हम की जाने गेलियै? घिना आब सफा करू, दुनूटा बाप बेटा मिल के सफा करू। हमरा हम ने साफ करबै। के करतै तऽ अहाँ साफ करियौ, सफा करू बाबू। हां हमर कनिया तऽ नहि पोछलकै गू। हां आ हमहूँ नहि पोछि सकै छियै। तोरा तऽ साली लगता ना, तू गू पोछि दह। पोछि दे। हां पोछि दह, पोछि दह, पोछि दे। ये